नमस्कार, मिथिला चैप्टरक कार्यक्रम थर्मामीटरमे हम सच्चिदानंद सच्चू अहाँ सब गोटेके स्वागत करै छी। आने बेर जकाँ हमसब उपस्थित भेल छी एकटा समसामयिक मुद्दाके लऽ के। एहि बेर जे छै से हमरा सब संगे एकटा प्रश्न अछि आ ओ प्रश्न ई अछि जे की तेजस्वी यादव बिहारक मुख्यमंत्री बनता। गपशप करबाक लेल हमरा सब संगे सतीश वर्मा जी छथि। वर्मा जी, की बुझाइए ई जे बात जे चलि रहल छै जे तेजस्वी मुख्यमंत्री बनता, एहिमे कतेक दम बुझाइए अहाँके? देखियौ सच्चू जी, बिहारके राजनीति जे छै एखन चौबटिया पर छै। ई चौबटियामे रास्ता बहुत रास खुजल छै, 4टा रास्ता तऽ हेबे करै छै। नीतीश कुमार एकटा डोलड्रमके स्थितिमे छै। ओ डोलड्रम ई छै कि नीतीश कुमारके महत्वाकांक्षा छेबे करै पीएम बनबाक, निश्चित रूपसँ, आ सङ्गे नीतीश कुमार इहो नहि चाहै छै जे हमर मुख्यमंत्रीके कुर्सी आ बिहारके जे हमर एकटा जमीन छै सत्ताके ओ हम त्यागि दिए। एते आसानसँ ओ बिहारके जमीन नीतीश कुमार कतौ ने कतौ नीतीश कुमार के ई डर भऽ सकै छनि जे नहि घर के रही नहि घाट, ने घर के रही नहि घाट के। तऽ वएह स्थिति नीतीश कुमार के डरा रहल छै। तऽ मोटा मोटी मानल जा रहल छै कि 2024 जाधरि एतै, जाधरि चुनावके घोषणा हेतै, आम आम चुनाव जे लोकसभाके छै, ओहिसँ पहिने नीतीश कुमार हमरा नहि लागै छै जे कुर्सी छोड़ि सकै छै बिहारके। ओकरे एकटा जे पूर्वाभ्यास भए रहल छै बिहारमे एखन। कखनो उपेंद्र कुशवाहा हटै छै तऽ लागै छै जे जदयू रसातलमे चलि जेतै, फेर जदयू अपन एनर्जीके गेन करै छै। लेकिन अहाँ एखन देखबै पिछला 3-4 दिनमे बहुत रास एहन कार्यक्रम भेलै हँ बिहारमे सरकारी आयोजन, ओहिमे तेजस्वीके जे बॉडी लैंग्वेज छै ओ चेंज भेलै हँ आओर नीतीशके बॉडी लैंग्वेजमे देखबै निराशा, कनि अपना आपके डाउन साइज नीतीश कुमार देखा रहल छै। तऽ कतहु ने कतहु लागै छै कि आब नीतीश कुमार ई समझि गेलै हँ कि हमरा लग तऽ आब ओ ने बहुमत आबि सकैए 2005 वाला आ ने हम सी एम के कुर्सी पर अपने बलबूते आबि सकै छी। तऽ कुछ स्थिति बनि सकैए अगर नीतीश चाहत तऽ विपक्षके एकजुट कए कऽ 2024मे पी एम के फेसके रूपमे स्थापित अपना आपके कऽ सकै छै। इम्हर मने अहाँ कहै छी जे पी एम के रूपमे स्थापित करता, लेकिन हिनकर जे अपन जे अंदर खाने एकटा अथी छनि, उपेंद्र कुशवाहा चलि गेलखिन हँ, बहुत बेसी नहि तऽ किछु ने किछु तऽ असर तऽ पार्टी पर पड़बे करतै। हँ, आइ उपेंद्र कुशवाहा एम एल सी के पदसँ सेहो इस्तीफा, जस्ट एखन ब्रेकिंग न्यूज आयल छलै, ओ इस्तीफा दए देलखिन उपेंद्र कुशवाहा। लेकिन उपेंद्र कुशवाहासँ कुशवाहा वोट जे छै से ओकर जे अपन एकटा फैन फॉलोइंग छै उपेंद्र कुशवाहाके, से जदयूसँ खिसकतै, लेकिन ओ ज्यादा कोनो बड़का असर डालतै उपेंद्र कुशवाहा से हम नहि मानै छियै। लेकिन एकटा बात अहाँ ई एखन जे तेजस्वीके हमसब चर्चा करै छलहुँ हँ, तेजस्वीमे के चर्चा करैत जे छै से कतहु ने कतहु जहन एन डी ए से नीतीश अलग भऽ के महागठबंधनमे आयल रहथि तऽ एकटा अंडरस्टैंडिंग जकाँ लोक बुझै छलै जे आब जल्दिए जे छै से नीतीश कुमार जे छै से हटि जेता आ तेजस्वी जे छै से नहि नहि, राजनीतिमे सब चीज एते जल्दी नहि होइ छै। राजनीति बड़ा मने गुइयाँ वाला चीज, जेकरा नहि कहै छै भीतर गुइयाँ, तऽ भीतर गुइयाँ वाला चीज है राजनीति। नीतीश कुमार, हम पहिले कहलहुँ, नीतीश कुमार के सत्तासँ कुर्सीसँ सबसँ बेसी मोह छै। स्वाभाविक छै, राजनीतिमे सबके रहै छै, लेकिन नीतीश कुमार सी एम के कुर्सी, सी एम के फेस एते जल्दी आसानीसँ त्याग नहि देतै। ओ जा धरि नहि देखतै कि हम विपक्ष हमरा फुल्ली सपोर्ट नहि कए रहल छै 2024मे, विपक्ष मतलब सिर्फ तेजस्वी नहि, विपक्ष मतलब टी आर एस, विपक्ष मतलब शरद पवार, विपक्ष मतलब शिवसेना, महागठबंधन के जे तमाम जे अथी छै से। लेकिन अहाँ जे एकटा अहूमे अड़चन छै, महागठबंधन जे छै से कांग्रेस के बिना पूर्ण नहि होइ छै, आ कांग्रेस की नीतीश कुमार के पीएम के रूप में प्रोजेक्ट करतनि? कहियो नहि, कहियो नहि कांग्रेस प्रोजेक्ट करतै। कांग्रेस ऑलरेडी एकटा एकटा चार्मिंग पोजिशनमे एखन आबि चुकल छै। भारत जोड़ो यात्राके बाद जे अंदर खाने सर्वे भेल छै ओहिमे आओर राजनीतिमे जे घटनाक्रम भए रहल छै लगातार, अडानीके इफेक्ट जे भेलै हँ, हिंडनबर्ग रिसर्च रिपोर्टके बाद मोदी सरकारके जे जगहसाइ भेलै हँ अडानीके खास कए कऽ मित्रताके लए कऽ, आओर तमाम जे विदेशसँ जे विदेशी मीडिया सबसँ जे खबर आबि रहल छै, बी बी सी पर जे एखन बैंड भेलै हँ, I T survey भेलै, तमाम चीज मोदी सरकारके डाउनसाइज कए रहल छै। तऽ एहिमे हमरा नहि लागै छै जे कांग्रेस अपन जे एकटा कांग्रेसमे जे एकटा ब्राइटनेस एलै हँ, जे चार्मिंग पोजिशन एलै राजनीतिमे, ओकरा ओ नीतीश कुमारके हाथमे सौंपि देतै। निश्चित रूपसँ एहिमे तऽ दुविधाजनक छैहे, लेकिन बीजेपी के जहाँ तक जे चार्मिंग पोजिशन के बात अहाँ कहलियै, तऽ हमरा ई बुझाइए जे तात्कालिक जे छै से काल्हिखन आब अहाँ देखियौ जे काल्हि 25 तारीख हेतै आ पूर्णियामे जे छै से एकटा रैली छै अमित शाहके, आ से ओहि रैलीके जे तैयारी छै से बहुत आक्रामक ढङ्गसँ भऽ रहल बिहार छै। पर एखन अमित शाह आओर बीजेपी सबसँ बेसी फोकस कए रहल छै कि बिहारे एकटा एहन मतलब एकटा मतलब हॉट स्पॉट बनल छै कि जदयू आओर राजदके कॉम्बिनेशनके लए कऽ बीजेपीके बहुत ज्यादा डर भए गेलै हँ। ओकरा लागै छै कि हमरा एहिठाम 2टा 4टा सीट आयत कि नहि, तऽ ओकरे तोड़ै लए भङ्गटाबै लए अमित शाह जगह जगह आ कुशवाहाके टूटब ओकरे एकटा पार्ट छै। कुशवाहाके बीजेपी पूरा एकदम पंप करलकै हँ फंडसँ, कार्यकर्तासँ, सब तरह, लेकिन ओकर ज्यादा कुशवाहा फैक्टरके ज्यादा असर नहि पड़तै ई गठबंधन पर, नीतीश आ तेजस्वी गठबंधन पर। लेकिन तथापि बीजेपी लागल छै कि ओ ओकर जे राजनीतिक जमीन बिहारेसँ तैयार हेतै। गठबंधन पर तऽ ई तऽ मानलहुँ जे उपेंद्र कुशवाहाके कारण असर नहि पड़तै, लेकिन एतऽ जे महत्वाकांक्षाके जे लड़ाइ छै जे नीतीश बनाम तेजस्वी, नीतीशके दुनू दिससँ जयबाक जे डर छनि, हुनका ई डर होइ छनि जे पी प्रधान ई सॉरी मुख्यमंत्री के कुर्सी हम छोड़िए आ प्रधानमंत्री के रूप में। हाँ, हम तो पहले कहलू आसानी से नीतीश कुमार सीएम के कुर्सी के त्याग नहीं सके। तेजस्वी कतबो दबाव रहते 2024 तक नीतीश कुमार इंतजार करते, लेकिन तेजस्वी के मन में सेहो छै जे हम बिहारक मुख्यमंत्री बनी आ सीट के जे संख्या छै बिहार में अखनो सबसे पैघ पार्टी जे छै आरजेडी छै, आरजेडी छेबे करे और नीतीश कुमार के राजनीतिक जमीन लगातार खिसक रहल छै। 2005 वाला मेजोरिटी नीतीश कुमार आब जे सपने देखै जे नीतीश कुमारके ओ मेजोरिटी कहियो एतै कि बिहारमे बीजेपी सेहो एकटा पावरफुल फैक्टर भए गेलै हँ। मने आब लड़ाइ दुए पार्टीमे छै, लालू आ बीजेपी, नीतीश कुमार तेसर नंबरके पार्टी भए गेलै। तब एहिमे स्थितिमे नीतीश कुमारके अंत धरि कुर्सी छोड़िए पड़तै सीएमके, तेजस्वीके सीएम फेस बनाबे पड़तै, लेकिन एते आसान नहि छै। ओ 2024 तक इंतजार करतै नीतीश कुमार। लेकिन नीतीश कुमार एहि चुनावमे अहाँके मोन हैत जे विधानसभा चुनाव जहन भेल रहै तऽ नीतीश कुमार घोषणा केने रहथिन जे ई हमर अंतिम चुनाव छै। ओकर सब चुनाव अंतिमे होइ छै नीतीश कुमारके। नीतीश कुमार से बेसी सत्ता लोभी भारतके राजनीतिमे कोइ नहि छै, ई बात जानि लियौ। ओनाहिए पलटू राम आ ई रामके संज्ञा नहि देल गेल छै हुनका। अच्छा, एहि सबक बीच जे छै से राजनीतिक जे छै से कनि अथी सेहो बदललैए। जेना अहाँ जे देखियौ तऽ आनन्द मोहन जेलसँ रिहा भेलथि, फेर जेल गेल छथि, लेकिन ओहिके पाछू आरजेडीके एकटा लॉबी लागल छलैए। पप्पू यादव से जे आनन्द मोहनके दूरी छलैए से नजदीकीमे से नजदीकीमे बदलि गेलैए। तऽ एहि सबके जे छै से की परिणाम पड़तै लोकसभा चुनावमे? अखन किएक तऽ नजदीकमे लोकसभा चुनाव भऽ रहल छै अगिला साल, एकर की परिणाम बुझाइए कोसी क्षेत्रमे खास कऽ के? कोसी क्षेत्रमे आनन्द मोहनसँ बेसी ज्यादा ताकतवर नेता हम पप्पू यादवके मानै छी। आनन्द मोहन एक समयमे ताकतवर नेता रहै, जखन बैकवर्ड फॉरवर्डके जे फीलिंग रहै तऽ जे सवर्ण राजनीतिके एकटा ओ मुख्य चेहरा रहै। लेकिन जब मंडल आबैके बाद 1990मे मंडल आबैके बाद पप्पू यादव आ लालू यादव, पप्पू यादव दाहिना हाथ रहे लालू यादवके, ओकरे बल पर पप्पू यादव तमाम तरहके कुकर्म तमाम तरहके राजनीतिक षड्यंत्र रचैत रहे, ओकरे प्रतिकार लेल आनन्द मोहन ठाढ़ भेल रहे। बिल्कुल। तऽ अखनके जे देख रहल छियै राजनीतिक घटनाक्रम, ओहिमे आनन्द मोहनके पूरा नीतीश कुमारके सपोर्ट भेटलै। शादियोमे आयल रहै नीतीश कुमार, ललन सिंह बगलमे बैठल रहै। लेकिन पप्पू यादव संगे जे छै से आरजेडी के एकटा दूरी जकाँ जे स्वाभाविक दूरी रहतै ने। पप्पू यादव के कहियो लालू यादव थोड़े आगू बढ़े देतै, नहि तऽ तेजस्वी छोट भए जेतै ओकर सामने, पप्पू यादवके सामने। तेजस्वी पप्पू यादवके जे एकटा राजनीतिक स्टेटस छै बिहारमे, यादव नेतामे अगर मानल जाय तऽ ओ महत्वपूर्ण नेता भए जाइ छै। लेकिन तेजस्वी यादवके एकटा टैग लागल छै, लालू यादवके बेटा छियै, निश्चित रूप तऽ यादवमे दू ध्रुव नहि भए सकैए, एकेटा ध्रुव रहतै आ ओ रहतै लालू यादवके बेटा। ई सबसँ बहुत बड़का महत्वपूर्ण छै जे बात छै जे लालू या कि आरजेडी जे छै से पप्पू यादवके कहियो बेसी तवज्जो नहि दऽ सकै। बिल्कुल बिल्कुल। धन्यवाद। अहाँ सब देख रहल छलहुँ हेँ अखन थर्मामीटर कार्यक्रम। अहाँ सबके ई कार्यक्रम केहन लागल से फीडबैक देबाक कष्ट करी आ हमर वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करी, हमर चैनलके लाइक आ सब्सक्राइब जरूर करी। धन्यवाद। धन्यवाद।